नमस्कार मिथिलावासी, हम छी अजीत कुमार और स्वागत करै छी अहाँके स्टडी इन मैथिली में। आइ नया वर्ष छै, मतलब न्यू ईयर छै, 1 तारीख छै और आइ से हम सब स्टार्ट केली ग कैला नहि हमसब अपन भाषा एते सुंदर मैथिली भाषा के मैथिली में हमसब जे चीज हमरा सबके अबै छै ई चीज मैथिली में डालू, पढ़ाई लिखाई के वीडियो मैथिली में डालू। ई जे हमर बहिन के हाथ में देख रहल छियै एकरा गेट पास कहै छै। गेट पास मतलब बिहार पुलिस फिजिकल के ई जे छै एग्जाम निकालि देलकै और जे फिजिकल होइ छै इहो निकालि देने छै। एहिके मतलब होइ छै गेट पास। तऽ हमर बहिन जे छै देख रहल छियै गेट पास लऽ के आ गेल ग। ई 2 दिन पहिले एकर जे छल बिहार पुलिस के फिजिकल छल। कतऽ छल तऽ गर्दनी बाग पटना में। गर्दनी बाग पटना में एकर फिजिकल छल और ई फिजिकल दऽ के आयल और बहुत अच्छा नंबर से, एहन एहन नंबर नहि, बहुत अच्छा। देखियौ बिहार पुलिस फिजिकल में होइ छै 100 नंबर के जरूरी रहै छै फिजिकल में। ई हम रिटर्न एग्जाम के निकाल नहि, मतलब रिटर्न एग्जाम के बात नहि करै छी, हम बात करै छी फिजिकल एग्जाम के। दौड़ जकरा कहै छै, गोला फेंक, रनिंग जे वगैरह वगैरह होइ छै, 100 नंबर के होइ छै। 100 नंबर में अहाँके लाबैके है जते अहाँ उठा पाबू। तऽ हमर बहिन 100 नंबर में 100 आनि देलकै। तऽ देखियौ एकरा अन्दर कुछ गुण छै से नहि आनलकै। तऽ हम किला नहि, हम चाहलियै कि एते चीज है किला नहि हम अपन भाषा मैथिली में जे कोइ नहि कऽ रहल है जे हमही सब करू, अपन भाषा मैथिली में किला नहि बताउ। तऽ अब हमर जे बहिने से नाम पूछि रहल छी, तऽ बतैयौ नाम की है? चंदा कुमारी। चंदा कुमारी नाम है, कनि जोर से। हमर नाम भेल चंदा कुमारी। फिजिकल 30 तारीख के। फिजिकल मतलब आइ 1 तारीख है तऽ 2 दिन पहिले एकर फिजिकल छलै। तऽ ई बताउ कि फिजिकल जाय ला, फिजिकल करे ला अहाँके फिजिकल में सब फिजिकल में जाय ला अहाँके पहिले की करे, करे कथी करे पड़े है? फिजिकल में मतलब फिजिकल अहाँके अगर डेट निकलि जाय तऽ ऐसे यानी कि रिटर्न एग्जाम अहाँ अगर निकालि लै छी तऽ फिजिकल में अहाँके लागे उम्मीद कि हमर एग्जाम निकलि जायत, अहाँ एहिसँ पहिलते फिजिकल में लागि जाउ ताकि अहाँके फिजिकल जे है पहले ही से स्ट्रॉन्ग रहे, अच्छा बने और बस। फिजिकल में जाके अहाँके पहिले एग्जाम पास करे पड़त, ठीक है, जे रिटर्न एग्जाम होइ है इहो 100 नंबर के होय। ई पास, ई तऽ पहिले पास कऽ चुकल, एक बाद 2-3 महीना के समय दे, 2-3 महीना के बाद लेत अहाँके फिजिकल। इहो फिजिकल अगर फिजिकलो पास छै, एकदम टॉप नंबर के पास छै। 100 में कते नंबर आयल? 100 नंबर। 100 में 100 नंबर, तऽ 1 नंबर नहि कटि देलकै, मतलब सिलेक्शन जे होइ छै ई बुझियौ अहाँ समझिते छियै। एक बार पहिले ई पूछि रहल छी कि अहाँके रिपोर्टिंग टाइम मतलब कते बजे छल? रिपोर्टिंग टाइम 7 बजे। 7 बजे सुबह में? सुबह 7 बजे अहाँके एंट्री, यानी कि 7 बजे हमर समय छल तऽ 6:30 बजे एतऽ पहुँचली आ 6:30 बजे यानी कि अहाँ 6 बजे एतऽ पहुँच जायब आ 6:30 बजे एंट्री अहाँके अन्दर मतलब कि कऽ लेत। ई सब अपना मतलब देखियौ गर्दनी बाग पटना में अहाँके फिजिकल होत, मानि लू पटना में अहाँके फिजिकल होत, सबके पटने में होइ छै फिजिकल जते निकललै। और अहाँके जेना 7 बजे पर लिखायल रहत 7 बजे, तऽ 7 बजे तऽ अहाँके एतऽ 6 बजे पहुँचैके है, 8 बजे तऽ अहाँके 7 बजे पहुँचैके है, तऽ एना 1 घंटा पहिले पहुँचके सब। और ई बताउ कि अन्दरमे केना की होइ छै और केना की व्यवस्था रहै छै? अंदर में पहली बात अहाँके एडमिट कार्ड लऽ के आधार कार्ड साथ में लऽ के जाइके, ई अहाँके दुनू देखत तबे अहाँके अंदर जाय देत। कैला कि मैच करबाबै छै कि इहे कैंडिडेट छै कि नहि छै, इहे आदमी छै कि नहि छै, एहि दुआरे अहाँके आधार कार्ड और एडमिट कार्ड अहाँके प्रूफ होइके चाही। दूगो चीज, कोन कोन चीज? दूगो चीज, एडमिट कार्ड और आधार कार्ड, ई चीज लऽ के अहाँके जाय पड़त। और एहिठमा बहुत चीज रहै छै, एनाहितो ई सब चीज एहि दुआरे लऽ के जाय पड़त कैला कि देख रहल कोइ फ्रॉड तऽ नहि है, कोइ दोसर आदमी तऽ नहि रनिंग करे लागल है। और आगाँ केना केना की होइ है? अहाँके एडमिट कार्ड आधार कार्ड देखत, फिर अहाँके अंदर जे है से अहाँके एंट्री दिलवायत, फिर अहाँके चेक चाक जे होइ छै, लेडीज पुलिस अहाँके चेक चाक करत कि कुछ जे छै अंदर लैयो के तऽ नहि जाइ छै, ई चीज चेक करत। और अहाँके एक फॉर्म देत, ई फॉर्मके भरवायत आ कुछ टेबल पे 4-5 टेबल पे अहाँके ले जाके मतलब होइ छै फोटो लेना, फिर मतलब कि फिर फिंगर प्रिंट जे होइ छै यानी कि औंठा लेना, ई सब अहाँके लेत। और सब कुछ होके अहाँके चिप लगायत पाँवमे और एक बड़ मतलब कि एक चिप और होइ छै कि अहाँ पहन मतलब पहनेके चिप लगायत और एगो चिप उप लगायत जैसे अहाँके मतलब कि कोइ फ्रॉड वगैरह नहि होय, ई चिप सब लग जाइ छै, मतलब सब चीज अहाँके कंप्यूटरे करत। और एक बार बताउ वजन कते चाही एहिमे? अहाँके वजन 48 केजी चाही, लड़की के 48 केजी से होना चाहिए, यानी कि कम नहीं होना चाहिए। 48 केजी से यदि बिहार पुलिस में अहाँके एग्जाम 48 केजी से ज़्यादा अहाँके वजन देखब अथी करब, वजन एते चाही। और हाइट कते चाही? हाइट अहाँके 1.55 चाही। 1.55, 1.55 अहाँके हाइट चाही और 48 केजी से ज़्यादा अहाँके वजन चाही, समझ लियौ मिनिमम 48 केजी रहक चाही। एना ई भेलै अहाँ अन्दर गेलियै, रनिंग देलियै, रनिंग निकलि गेल। एतऽके माहौल केहन रहै छै? मतलब आदमी सब जे पुलिस सब रहै छै अच्छा रहै छै ने? अच्छा वार्तालाप, ई नहि चाहै छै कि कुछ तरहके गलत या अच्छा रहै छै पूरा? यहाँके अहाँके पुलिस सब जे छै मतलब अच्छे रहै छै, अहाँके सपोर्ट भी देत। अहाँके अगर सब कुछ अच्छा हो रहल है तऽ एहिपर अहाँके सपोर्ट देत कि बहुत अच्छा हो रहा है और कीजिए थोड़ा। अहाँके जे चीजमे कम अहाँके लागत कि जा रहल है, तऽ एहि चीजपर आओर सपोर्ट देत, अहाँके जुनून बढ़ायत कि अच्छा जा रहा है और थोड़ा कोशिश कीजिए और अच्छा कीजिएगा, ऐसे करके अहाँके सपोर्ट देत। अहाँके एतऽ बहुत जादा सपोर्ट देत, कोइ दिक्कत नहि होत। यदि अहाँके एग्जाम निकलल है फिजिकलमे सपोर्ट देत, सपोर्ट तऽ दूरके बात है। चलू, अहाँ तैयारी कतऽ केलियै? तैयारी हमरा तऽ ऐसे ही पहिलेसँ कुछ तैयारी हम दरभंगासँ केने छलियै आओर कुछ तैयारी जे बचल छल हम मधुबनी शर्मा फिजिकल एकेडमीसँ केलियै, ताहिमे कि अपना देखियौ, सरके एकर तैयारी जे छै दू जगह भेलै। एगो दरभंगामे भेल छै, जकर एक एकर होमगार्ड पहिलेसँ ई होमगार्ड भी छथिन, तऽ होमगार्ड एकर निकलि गेलै। आओर अभी जे एकर तैयारी बिहार पुलिसके तैयारी छै जे मधुबनीमे भेलै। एहन बात नहि छै, हमसभ मधुबनीमे रहै छलियै तऽ मधुबनीमे भेलै, एहि टाइममे दरभंगामे रहै छलियै, दरभंगामे भेलै। तऽ मधुबनीमे आओर 100मे 100 एकर आइके बहुत दिनसँ मेहनत करैसँ सब चीज होइ छै। तऽ ई नहि देखियौ 100 एकर जे ट्रायल जे होइ छै फिजिकल दैसँ पहिले एगो ट्रायल होइ छै जे अहाँके एकेडमी सब लेत, अहूमे एकर नम्बर पहिले छलै 100 100 100। ई नहि कि अचानक जाकऽ एकरामे किछु अवतार भऽ गेलै आओर 100 आनि लेलकै, ई चीज नहि। ई एकरा एतौ जे एकेडमीमे जते नम्बर अबै छलै एकरा एते नम्बर फिजिकलोमे गर्दनियो बागमे एतबाइए नम्बर एलै। तऽ मेहनत केने छलै एते ठण्डीमे, भोरे भोरे 4 बजे उठना, जाना, फिर शाममे जाना, मेहनतके काम छै। एकदम करू मेहनत, आ लड़की सबके आओर मेहनत करऽके चाही। तऽ अहाँके ई बात बतेली, आओर किछु जानकारी है आओर एहिमे किछु बतबै चाहबै? हँ, बतबैके ई छै कि अहाँके सब प्रक्रिया होनेके बाद जे छै से अहाँके किछु साइन उन करवाएत यहाँ, आओर जे अहाँके अगर पास कऽ गेलियै तऽ पासके नाम बुलायत, आओर अगर जे फेल कऽ जाइ छै एकरा फेलके नाम बुलबै छै। तऽ अहाँके 1 आओर 2 गेट दुनू रहै छै गर्दनी बागमे। आओर अहाँके अगर फेल कऽ जाइ छै बच्चा तऽ एकरा आरामसँ निकालल जाइ छै। ई नहि लागत एकरा एकाएक कहि मतलब एकताले कहि दै छै कि आप फेल हो गए। उसको बहुत मतलब कि ईजीसँ निकालल जाइ छै, प्यारसँ निकालल जाइ छै, ताकि बच्चा जे छै